जाए क्या नहीं गेलै दुकान पे एक दिन के ध्यान दे। कथी बजैत रहै छै? कहलियै अहाँ सब कतऽ रहि गेल छलियै? आ माय कहाँ छै? आ होते बुढ़िया कहीं घूमैत होतै। हटा, हम बनबै चाय, लिया। आ माय कहाँ है माय? होतो कहीं बत कहाँ तत कहाँ करे तो अबे करते की। कान बेदी से नहीं होता, बस कहाँ पर चल जाएंगे? कतऽ रहि जाइए? उधर मायते के भीड़ लग जाए दुकान पे। कथी भेल हँ? दुकान पे मायते के भीड़ लग जाए, आप अपने रह जाए वो बोलिए। भीड़ रहलो हँ? केना है? तऽ हमहूँ तऽ सामाने लाबे के जोत में गेल छलियै। अब खा के नहीं आयल छी जे भूख हटले लागल है। तऽ जा ने, खाया बना, भनसा बनल हँ? हाँ। तऽ जा। अहूँ सब खा के नहीं आयल जेबै मतलब? हम ओनिये से अयलियै खेत दिसन से। ये दैया, हम तऽ कहै छलियै जे होते दुनू कोई खा के आयल। नहि, ओहो रहलियै, ओ हमरा बजाबऽ चलि। एकरा बत कहाँ करे से छुट्टी रहै छै, दुकान पर ध्यान रहै छै। केओ केनको कथू कथू पूछऽ लगै छै, तऽ जा तू खा आबऽ तब हम जाय। आ रुकू ना, भीड़ के अथी कर दिए तकर बाद चलि जाइ छी सब। सब चाय पी कथी बोला? चाय दुकान में न पीबू चाय। हे, जो बा एकरा संग के चाय के बनबे है? ए, चाय बन भी बात न बुझै छी, चल न दोसर दुकान में। बैठ बैठ, कथी समस्या कथी है? नहीं बात बुझै छी, चलबे कि ना? बैठ बैठ बैठ। नहीं, अब आयल मारबो ना। आयल छी तऽ पी के तऽ कथी बोलो, कथी बोलो से? ए, कथी नहीं भेल, छोड़ न, दूसरे बात ही, चल दोसर। हे, केना करी? बढ़िया चाय रे, हम बड़ी बढ़िया मिले, हम देबे आइ के पैसा ने। पकड़ाइयो देती हमरा। तीन जगह दियो ना। के रे? ए, वन हर में आ चोर जिगा केला घुमल छै। नहीं, हम चोर जगह केला घुमब? ए, सारा एकदम चश्मे लगेने रहबे, एमर घुमे एमर। ए बा, केना तो चल रहा छी रे? हाँ, तेना अनरा रहे तू। पूर्वो यही होता दादा। काका। हाँ बुआ। ओ, बड़ लेट लगा देला। अरे, छोड़ दे चाय ना। एक नंबर है। चुप ना। चाय बढ़िया है। हाँ, मलाई मार के दियो हो। अरे अच्छा, ही से तर करै छियो, पी के देख ले कम से कम। तो वो ना आज के केला बजै छा का चश्मा ला। क्या बात है, बैठ के पिए ना। भौजी, ए तनिका कॉफी मार देबै, उ मसाला कही न साथ। कॉफी हाँ, एकदम स्पेशल चाय हमरा आर के लेल। आ काकी केना छै गे? बाकी ने। गे काकी, केना छै? बड़ चिकन छी, चाह पिया। अभी देखला जिंदा छै। कथी आ मरि जाओ आब मन। पिए पिए। भौजी, ई प्लास्टिक के बर्तन में चाय केला दै छियै? थोड़ो पाकि थोड़ो पाकि जेतै। छोड़ नहीं पाके तो वही में। आ भौजी, ये ये रुक रे, ये ये होतै हाथ, आ शीशा के गिलास दियौ न, पकैया होतै। शीशा के गिलास नहीं होते। ए, ये में में केना पियतै? ओना पीना सेरा सेरा के फुक फुक के पी। झूठे के कहलिए सार, बुझी छियै हम हो, तू तऽ मारबो नहीं एक लाख, वही दुआरे तोरा सजोरे हम नहीं अबैत रहे। और पी चुप, पिए देना। भौजी, एक गिलास और तैयारी करके रखब। हाँ, अच्छा बहुते है, जते पिए के मन है तते। ठीक, तैयारी करू तब, एक कप से मन नहीं भरे है। भौजी, भौजी जी। कथी भेल? आ, सुनू ना। सुनू ना भौजी, सुनू ना। सुनू ना, सुनू ना। कथी लेबी आब? आब आबि ले मर ना, ओते जोर से केना कहू? आउ हमर बड़ पूछताछ करऽ लगे भौजी। तो कथी लेबे आयल छी? चाय पिए तऽ कथी कहू आके? भौजी। बोले लिया। रे सार, चुप ना, भर भर बजै छै, बाज तू ही ले। आ नहि, भौजी के कहै छै झझकि के केला बजे है? तऽ झझकि के ना। कथी ले बोलू ना, आब कथी दू हम आके? आये भौजी, एगो बात कहू, खिसियाबै तऽ ना? बोलू ना जल्दी, हमरा काम है। दू अहाँ केना दाँत पीस के बजैत रहै छी, डरो लागि जाइए भौजी। कथी ले बोलू? आ कहलियै सन पापड़ी दियौ तऽ 100 ग्राम। है ई चाय दुकान की सोनपापड़ी के दुकान है? है। आँख में लगाने चाहिए करी को चश्मा रो तो नहीं थाले ले है की? जा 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 जा, गलती नहि भऽ गेल। लगले कि होतै कहूँ कुछ लगा ना यहाँ लुचा चलाबै छी हमरा दुकान पे। नहीं भौजी, कहलियै भौजी, एक बात कहू, भैया कहिया आयत विदेश से? भैया आती नहीं आती से अहाँके कोन मतलब है? अपन काम करू ना। हमरा टेंशन होइए, देखै छी ने लोक सब घेरायल है। घेरायल है, फेरायल है, एकरा टेंशन होय। हमर घर वाला जे हमरा टेंशन है ने, एकरा विपत पड़ल है। अहाँके घर वाला है तऽ टेंशन नहीं है? नहीं। भले- गेली पैसा कमाई के एकरे लेखा फुटानी करी चौके चौके चाय दुकान पे। आ भले ये सार तऽ उमर में बढ़िया बात है ने। सब तऽ तेहने छै तीन। अपने आर के लगे तऽ चाय बिकाय है। चक्का आ तैयो सब कहाँ केना बजे झझक झझक ये बात के भौजी। कथी लेबे के है? लेती अहाँ तऽ खिसियाबे करै छी। बोलू ना चाची। सुनू ने, कहै छी से एम्हर आबि तब ने। बहिर नहि छी। कहलियै भैया के 3 साल भऽ गेल होय। कितनो साल भेलै यहाँ के केला कोर काटिए, हम से पूछै छियै चाय पिए आयल छी कि हमरा खानदान के बारे पूछि में लेलक पता तऽ लगा। कथी भऽ गेलै? निकले चीज नहि पूछे। सुन ना। नंगा सब कहाँ के सब तेहने है। हम तऽ चाहै छी भौजी के घर वाला मरि जाए। बस एहन बात केला बजै छै। चुप ना सार, मरि जाती तब ना हमर नजर एकरे पे है। बस कमीना नजर हो तोहर। अरे बाप। देखले तऽ है। सर तब ओना तोरा पर धसैत। सुन ना, सुन ना बाबूजी, सेल है अब का सेल है? सेल? हाँ। सेल तऽ निहटि गेलो। निहट गेला? हाँ। है, सेल निहट गेल। अच्छा, दुकान में आ सेलो निकटा रे देता। कोना नहि छलियै, बहुते रहलियै, सब बिका गेलै। सुन तऽ। हाँ। हम तोरा पूछै छियो। हाँ। अपन चाय धरा लोग के बेवकूफ बुझै छो? हैं? ई पानी वाला चाय दे दे छो, रुपैया जे ठकै छो, कथी मनबे? हा। हैं? चीनी छो कि ना चीनी छो? चाय पी ले ले आधा सब आब छी फिरदा करे ना। अरे बा त आधा चाय पीले तब ने चेक कैलिया। अब कहै छी हमरो ठोर पाइ गेल ग। ठोर पकी ना। हाँ, पानिए वाला हम अरे चाय। तोर- पानी जी के लगी पूरे। त खलती से कहा में कथी होइत रहलु? हिम्मत न छलुआ। गरम चाय के ना पी त लोल दगाई है। हे, गरम चाय पीते ओहिना त दाँत टूट जेतै। पानि फेटल रहै से चाय। ढोर खरू खरी। कथी पूछै छी? आधा का जो कथी कहला है? चरसा बिगाड़ देबू। हे, से चीनी छो? आ कथी छी? कथी? देखबै? आ देखबै। हे, देखबै, लेके। हे, कतऽ गेलै? ए, साला रे। रे। रे, जरा। रे साले, हौ, काका। तोरा बुझाइ छौ कथी? नहीं, हम कुछ नहीं। ई कथी बुझाइ छौ? हम कुछ नहीं कहलियो, हमरा पर ऊ भाई गेलै। ए, साला रे। हाँ? ई दुकान चल, पैसा धर। अब पैसा हम कतऽ से दियो? ऊ चाय पियल की एता। के? ए, तीन टा चाय के पैसा धर। पैसा धर। ए भौजी, गोर लगी। देखै छै करछुल। सब चाय पिला तोरा, ठंडा चाय, ठंडा चाय, ए काका। ठंडा चाय चाय। चल, पैसा धर। हाय, त हम चाय पियलियो, हम ऑर्डर देलियो। पैसा है? यो, पैसा नहीं है। प्लेट में चल, प्लेट में। देखी देख, हम प्लेट कथी देखी? चल, प्लेट में। प्लेट में जा पर तू तोरा। ए मार देले त हम कुछ नहीं कहलियो, ऊ चाय पियल की। भाई गेलौ। काकी काकी। तोरा से प्लेट में जबौ। ओए मार दे, हम ने से प्लेट में जब हम कट के चाय पी लिए काकी। चल, हट बर्तन ले सब पैसा। भौजी, गोर लगी। जो। काका हो, ये भौजी माया ना लगी आ गया। काकी काकी, भौजी। जा ले ले। हाँ, सब पैसा। चाय पिए लगी अब। चाय पी ली हबे आ ढौआ ना है काका। तीन तीन गोटे हेर हेर बांध बांध के दुकान पे आबै है। कते दिन आधा चाय पी ले छला, छोड़ के चल जाइ छलै। नहीं दै छलै। नहि दै छलै। नहीं नहीं, सुनू ना, सुना, सब चाय पी लेल किया कछ भेलू गरम हो। रे साला रे, चाय गरम नहीं होइ छै तऽ ठंडा होइ छै। एहन लोक के साला सब कहि के बैठ बैठ। आरो पूरा बर्तन में जाओ। धुआ धुआ के रखो। एहन एहन चमड़ी ओधार यहाँ से एकरा याद आते ना। सुनो, सब बर्तन में ओ जाके। काका। हाँ। ओ बर्तन में जमा बर्फी पर जो दादा। ले बता। ओहिना बुझाइ छौ आँय, चाय के दुकान आ चाय पी लै छै मजा से, ढौआ न है आँय? चल निकल आ जो। बर्तन के तो मजिद रहलू के बुढ़िया पर मौकित रहलू वो बर्तन। जो ये। हाँ, चाय जो, जो, के बर्तन भागलो। में देखे ना। आज चाय चाय सब में मोइरे दे, मोइरे दे। अब दोसर दिन तो हम से अपन ये चाय ले जाइ छियौ। भागलो जो। दोसर दिन से ये तऽ ढौआ लऽ कऽ हमरा बाजऽ नहि पड़े, बुझले ने?